से आबै छियौ हाँ, बात करी हाँ, सुन ना, कहै छियौ तुरंत तऽ तोरा राखि सुन ना राखि कऽ तुरंते चलि जायब कहऽ पड़तै ने किछो तब ने जेबै राखि देबै सुन ने ना चलि जेबै तऽ अहाँ लगमे सटि कऽ चलि आयब बुझलियै दुनू गोरा एकदम कन्हा पर हाथ ओना कऽ हमहूँ देने अहूँ देने रहबै हट यार ओते सुनू ने कहै छै बक नहि रही नहि तऽ ओना कऽ हाथ देने रहबै आ कहबै, हाँ भौजी कहू हाँ जी बड़ नीक छै एकदम हाय हाँ अहाँ जे कहबै अहीँके बात अखन रोकने नहि होइ छै, भैया चलि गेल प्लान करै छी। अतबे गप कहबै जे भैया चलि गेल आब जे कहबै अहीँके अंडरमे रहऽ पड़तै अहाँ जे कहबै सएह गप हाँ भौजी हाँ हम चाहैत रही छी हमरा से कहते कैमरा रोल एक्शन करबो ओना से रह ना ओना से एते ओना से एते भैया ओना से ओना से एक गाम वाली ट्रेने छूटि गेलै आब कहलकै 2 दिन के बाद ट्रेन छै हम घुरि कऽ चलि एलियै कोन करू के अहाँ तऽ खड़ा भए जेबै एना एना करबै कभी कोनो देख नहि ले एखन कभी अहाँ कनि गोड़ हाथ धोइ लिअ कते नहि एलियै गोड़ हाथ धोइ लिअ मारि खाके छौ कनि ओना मात्र घुर आबै छै माछ माछ ओढ़ना ओढ़ा देबै अनक हम अपन चुपचाप बैठल रहबै कहबै ई कथी छै तऽ कहबै ई हमर अथीमे अहाँ जे चलि गेलियै तऽ एकटा रेडियो कीन लियै कहलियै कहुनका सुनै लए बाप पठा देलकै ओतऽसँ कीन कऽ बाबू पठा देलकै बाबू एकटा रेडियो पठा देलकै दाइ गे मेहमान चलि गेलो पंजाब असगरे नीक लगतौ साँझो भोर कमसँ कम भोलोमे ऐठिह आ बजबिह कहतै ओहि बजौतै ओकरा कि अहाँ लगमे आयब ने एकतासँ झाँपल देबै एकतासँ बोल काम करबा नहि करबै हम कोनो गाना गाबऽ लगबै बा बड़ी नीक साउंड छै एकदमसँ हाँ ले कान पकड़ा दे भोलम भेलै एहिठाम जा ओहिना आइटा बोलो सना सो आनोके देखबै खोलि देबै हाथ देबै आनोके खोलि देबै ने काने नहि पकड़ले साफ ले करबो अहाँ सटि जायब पूरा एकदमसँ हाय कनक से पूरा सटि जेतै पूरा कहि दै छै हमरा पहिने झुनझुनी बकनारि छै एगो हमरा पूरा नहि सटि कऽ अरे फजर लग मे रहलै भए गेलै हटा हँ लगे हमरा ओ हाँ, नहि, हाथ लग- नहि दिअ ने। तऽ हाथ नहि दिअ एहि पर हाथ तू दिअ हाँ ओहि हाँ ओहि पर हाथ रखो हाँ, तू ओना के हाथ मगर देना। तू हाथ नहि दिअ हमरा ओना नहि बढ़ाबियौ ओना ओतै दियौ हम ओतै टांगे देबो ले हाँ ओना की करतौ बढ़ा कऽ तऽ कन्हा पर दए देबही तऽ की भए जेतै कथी लए कन्हा पर देबौ? ले ओही पर दियौ कॉमेडी होइ छै मजाक नहि करी ले शुरू कर मजाक नहि करी। हाँ ले रहला भौजी ये कि लग जाओ कहूँ ले ना हम आबै छियौ तब ने हम ओहिठिना जमा देबो कनिया चलि आबैत रहबो भग तोरी के तू दए दिया भैया को ई ले तोरा काम लगतौ बक सार भाग ने बीचे में भदवा बने आबै छी हाँ तऽ ले ततबी करे के छलै तुरंत बुझि ले ले चल दरबा देते ले एक्शन करबा हम्म।